पहिले मान्यता छल जखन अहाँ बीड़ी सिगरेट पीबै छी वा धूम्रपान करै छी तऽ हुनका कैंसर होइत अछि, मुदा ओ मान्यता आब वएह नहि रहि गेल अछि। ओना हुनका सबके बेसी लंग कैंसर होइत अछि, फेफड़ाके कैंसर होइत अछि, मुदा एखन की देखल गेल अछि जे नया रिसर्च सबमे जे ओ नहियो करै छथि हुनको फेफड़ाक कैंसर होबऽके खतरा अत्यधिक रहैत अछि। लैसेंट रेस्पिरेटरी मेडिसिन जनरलमे प्रकाशित एक रिसर्च अनुसार बिना धूम्रपान बला लोकमे सेहो कैंसरके मामला बढ़ि सकैत अछि। एकर कारण अछि वायु प्रदूषण। स्टडीक अनुसार एहन रोगी आब बढ़ैत जा रहल अछि जे लंग कैंसरक शिकार अछि। ओ सब धूम्रपान नहि करैत अछि। किछुए दिन पूर्व ओ रिसर्च प्रकाशित भेल अछि जाहिमे international agency for research on cancer आ डब्ल्यू एच ओ के वैज्ञानिक सब कयलनि अछि। स्टडीक अनुसार ग्लोबल कैंसर ऑब्जर्वेटरी 2022क डेटाक विश्लेषण कयल गेल अछि जाहिमे ई पाओल गेल अछि जे धूम्रपान नहि कयलाक बादो एडेनोकार्सिनोमा नामक कैंसर सबसँ बेसी भेट रहल अछि। ई लंग कैंसरक एकटा रूप अछि। एडेनोकार्सिनोमा एहन कैंसर अछि जाहिमे ग्लैंड्समे विकसित होइत अछि आ शरीरमे बलगम वा पाचनसँ जुड़ल तरल पदार्थ बनैत अछि। रिसर्चक कहब अछि एहि कैंसरक सब सम्बन्ध धूम्रपान बलासँ बहुत कम अछि, मुदा वायु प्रदूषण एकर बड़का कारण अछि। स्टडीक आगाँ अयलाक बाद साल 2022 मे संसार भरिक जतेक कैंसरक मामला आगाँ आयल अछि ताहिमे 53सँ 70% एहन लोक अछि जे कहियो धूम्रपान नहि कयलनि अछि। एशिया देशमे ई समस्या तीव्र गतिसँ बढ़ि रहल अछि। महिला सेहो एहिसँ प्रभावित भऽ रहल छथि। साल 2022 मे करीब 80,000 महिला जिनका लंग कैंसर भेल छल, हुनका सीधा संबंध वायु प्रदूषणसँ पाओल जा रहल अछि। रिसर्चक कहब अछि लंग कैंसरक बढ़ैत मामलामे वायु प्रदूषणक अहम योगदान अछि। खास रूपसँ पीएम 2.5 जेहन प्रदूषक कण फेफड़ाक गहराईमे जा कऽ सेल्सकेँ नुकसान पहुँचबैत अछि, जाहिसँ कैंसरक खतरा बढ़ि जाइत अछि। एहिसँ बचबाक लेल वायु प्रदूषणसँ बचऽ पड़त वा ई कही लगपास वृक्षारोपण करऽ पड़त। जखन घरसँ बाहर निकलै छी तऽ मास्क लगाबऽ पड़त, तखने एहिसँ बचि सकै छी।